जाइ छहो सजना छोरी परदेसबा, जाइ छहो सजना छोरी परदेसबा, बिसरी नया ना तू गाँव हो, हो सजना बिसरी नया ना तू गाँव हो। नीके से कमाई हा, समय पे तू खई हा, नीके से कमाई हा, समय पे तू खई हा, बिसरी हा न धानी या के नाम हो, हो सजना बिसरी हा न धानी या के नाम हो। नहीं कानू, नहीं कानू, हम पहुँच के फोन करब, अहाँ कनिको घबराउ नहीं। कोना नहीं घबराउ, सब दिन साथे रहे छलियै, आइ छोड़ि कऽ परदेश जा रहल छी, कोना अहाँके बिना हम दुनू माय बेटा रहब। की करबै, गाँव घर में तो देखलिए काम काज नहीं लागले, तैं दुआरे बाहर जा रहल छियै, परदेश नहीं कमेबै तऽ केना हेतै, केना घर परिवार चलतै। से तऽ सही बात कहै छियै, सही बात कहै छियै, एहि दुआरे कियाकि देखै छियै गाँव के तऽ दूर के बात है, दरो दियादनी सब कते ताना बाना दै छलै कि नहि कमाइ है नहि खटाइ है, केना एकरा सबके जिंदगी चलतै, कते रंग के बात कहैत रहै छलै हँ। और वैसे भी आज एते महंगाई के जमाना में कमेबै नहि तऽ बाल बच्चा के परवरिश कोना करबै, घर दुआर केना चलेबै, एकर पढ़ाई लिखाई केना होतै, एकर भविष्य के बारे में केना सोचबै, ताहि दुआरे हमहूँ तऽ हारि कऽ अहाँके परदेश भेज रहल छी। दूगो पैसा कमेबै नहि तऽ फेर केना होतै। अहाँ कनिको नहि घबराउ, हम कमेबै खटेबै, सब गरीबी दूर भऽ जेतै अपना सबके, बस अहाँ बौआ के ध्यान रखब, और बड़की भौजी कुछो बाजत तऽ ओकरा से मुँह नहीं लगायब। बाबू। हाँ बेटा। बाल चाहिए ना तो हमरा ला नवका कपड़ा सब लो के अइया। ठीक छै बेटा। हाँ। हाँ, आ ठीक। बिस्कुटो सब लो के अइया। अइया टेम्पू चले ले, अइया टेम्पू। हाँ, हाँ। जेते, जेते। हाँ? हमरा तो चिंता भऽ रहल है, कोना करबै हम? ओते नहीं कानू, सुब सुब के जा दिए। ठीक छै। ठीक छै, बस अपन ख्याल रखब। भेलै। बाबू गोल लगै छी। निके रह बेटा, निके रह, बस अपन बौआ के ध्यान रखब, अपन पहुँच के ख्याल फोन रखब। कऽ देब। ठीक छै। देखो ट्रेन में अगर कोई कुछ खाए पियला जात तऽ नहीं खाए पिय। ठीक छै, ठीक। जे चीज देने छी बना के वएह खाओ। ठीक छै। लिया के जया बाबू, फोन कॉलेज लया। निके। चलि गेलै बाबू। कोई बात नहीं बेटा, की करबह, अपना सबके समय तेहन छलै कि ओहि के कारण तोहर बाबू के अपना सबके छोड़ के परदेश जा पड़ल। कनिको ने कानो हम छियै ना, हम अपन बेटा के हर चीज पूर्ति करबै, हर चीज। अब केकरा कोला में घूमबै? अरे बाबू तू नहीं घबरो, तोहर बाबू जे एतै ना तो तोरा नीक नीक कपड़ा लैतो, चॉकलेट लैतो। हाँ रे बेटा। तब तो खूब खेबै चॉकलेट हम आगे। हाँ। चल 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 छी घर। आँख न उठ के बथानी पर आँय? एको रत्ती तऽ हिनका समझ होबे नहि करै छनि कि बीमारी शरीर लऽ के एतऽ पर खो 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 एही हम करैत रहै छथिन। की कहू कनिया, अपने तऽ मरै छियै, की करू। कहाँ मरबो करै छथिन आँय? दैवा सबके मौत दैया, हिनका लेल मौते नहि छनि। हम तऽ सोचै छी कि चटपटा के जल्दी मरि जाउ, माथा के दर्द छथिन ई हमरा लेल। कनिया कनि गरम पानि दऽ दिअ ने कनिया कऽ के। कनिया कनि गरम पानि दऽ दौथ ने कनिया, कनिया कनिया झरका झरका के सबके मारतन। हम आ कहाँ दिन गरम पानि दऽ दै छी, मुड़िया पकड़ के तोड़ि देबन। मरै है जरै है आ माथा के हमरा खैले रहतो। आँय? सबके हमही जिम्मेवारी लेले छी हन। कनि दऽ दिअ ने कनिया। उठती कनि, उठती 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 ना तोसे, जाती जाती पछाड़ी पर खो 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 करती। सबके जिम्मेवारी लेके हम बैसल, सबके जिम्मेवारी लेके हम बैसल छियै। आँय? सब के कऽ कऽ के देबै आ सब हमरा माथा पर चढ़ के अथी करतै। तबियत खराब यऽ तऽ हमरा भगबै छी। छी। तबियत खराब है तऽ हमरा भगबै छी तऽ हिनका नहि भगै तऽ केकरा भगै जा हमरा तो हम मरै छी तऽ मर जा जा मर तू एतऽ से। हे भगवान, एगो पानि मांगै छी से नहि दैया, गरम पानि कऽ के। की जाइ छी पता नहि हमरा। नहि, कनिया पानी गरम कऽ दू, कनिया खाना दू, घड़ी घड़ी कनिया सबके कऽ कऽ के देतै आ कनिया के करे ला के है? आँय, सब हमरे माथा के खैले रहतो। एगो जे हमर दियरवा है से कहाँ दुन गेलै है बाहर आ ओकरा बहू आ बच्चा गेलै है छोड़े ला। आँय, एको बेर भेलै कि हाँ हम बाहर जाइ छी तऽ किछु पैसा भौजाई के दऽ के जाइ छी? आँय, घर में चाउर है कि दालि है कि नहीं, कुछो नहीं। आँय, आ सबके बना बना के हम खिएबै, हमर मर्दावा कमा कमा के सबके पेट भरतै। आइ आबै है तऽ मौगिया के कहबै आ ओकर बेटा के कहबै अलग बना के खो ना, हमरा बुते नहीं होतो पार लगतो। आब बहुते सबके जोड़ चित के खिएलियो, आइ फैसला होइए जैतै। हमरा घर वाला के आ बेटा के सब दिन मीठे मछली चाही। मीठो मछली सब दिन नीक लगै छै कि महीना में एक बेर दू बेर खाउ तैसे जे छै नीक लागै छै, ताहि दुआरे हम ठरिया के साग तोड़ के लऽ जाइ। बहिन चौरा पट्टी वाली कनिया। हाँ हाँ। की भेल बौआ? कोन या कतऽ से जाइ छी? की कहियन दीदी, अब हिनका से की छुपाबियन? ई तऽ हमर घरक स्थिति जानिते छथिन ना कि हमरा घर में कते दिकदारी छलैया। से तऽ बुझै छी कनिया। हमर दुल्हा के गांव घर में काम काज नहीं लगै छलै, ताहि दुआरे ओ अपने बाहर गेलखिन हँ। हुनके छोड़ऽ गेल छली मेन रोड तक, टेम्पू धरा के एलियै हँ। 9 बजे ट्रेन छै, वएह ट्रेन से दिल्ली जेथिन। अच्छा, बौआ बाहर गेल? हँ। हाँ। आ बड नीक, भगवान भगवती करे कि बेचारा के काम काज लागि जाय। आँय ये कनिया, गाँव घर में काम काज नहीं लगै छै। आँय, आ गरीबी में अगर काम काज नहीं लागत तऽ कतऽ से खायब पियब? भने बौआ चलि गेल हन, कमायत धमायत तऽ अहूँके जे छै दूगो रुपैआ भेजत। आँय। हाँ। दिन नीक हैत। आ सही दूगो बात। रुपैआ जे भेजत तऽ बौआ के नीक से पढ़ायब लिखायब। आँय, के देखलखिन आगे जाके जे छै भविष्य में बेटा किछु आगे बढ़त, नाम रोशन करत, अहूँके गरीबी दूर हैत कनिया। हाँ, तही सब दुआरे ना मन मारि कऽ हुनका भेज देलियै बाहर। नीक के। और देखते तऽ छथिन ना, हमर दियादनी बड्ड कुरबुराइत रहै छलखिन हँ, बड्ड कुरबुराइत कि घरमे बैठल बैठल खाइ है, सबटाके हमरे घरवला खेबा खर्चा जोड़तै। आब की करू, बर्दाश्त कऽ कऽ छलियै, नहि काम काज लगै छलै तेँ ना। से तऽ अहाँके दियादनी कनि कड़ा दिमाग के है, लेकिन की करबै कनिया, अहाँके दुल्हा बाहर गेल हन ना, पैसा कौड़ी दूगो भेजत तऽ अहाँके जे छै कोइ नहि कुरबुरायत, दियादनी रहै आ चाहे भैंसुर रहै। बुझलियै कनिया? सही बात छै। खाली बौआ के नीक से ध्यान से पढ़ायब लिखायब, गाँव घर में नहीं छोड़ब। देखै छियै बाल जाइ बच्चा छियै सब। एकरो नाम स्कूल में लिखा देबै आ जब अपने कमा के पैसा भेजथिन ना तऽ फीस भरि देबै। हाँ, जा जाओ, चिंता नहीं करो, हमहूँ जाइ छियै खाना पीना बनाए। ठीक छै, चल अब बेटा के हम स्कूल में नाम लिखा देबै। हे भगवान, ऐसे नीक उठा के लऽ जा, ऐसे नीक कष्ट कते होइया से नहीं कहे। हे भगवान, कर से नीक याद उठा के तू लऽ जा। की खिसियाइ छी हम? दादा जो, की भेलन बाबूजी? की कहू कटिया। की भेलन? बहुते तोर तबियत खराब हो गेल। तबियत खराब छल? कलेजा एते लागैया फाटल जाइया। कलेजा फाटैया? की कहू कनिया, बड़की पुतोह से मंगलू पानि गरम कऽ के, से नहि देलक हमरा। दीदी, हिनका पानिओ नहि देलक? नहि, टोटिया के भगा देलक हमरा। हे भगवान, आखिर की दीदी के माथा में छै नहि छै? केकरो देखे नहि चाहे छै, केकरो से देखे नहि किछो चाहे। नहि तऽ टोटिया के भगा देलक हमरा से। अच्छा ठीक छै, हम गरम पानि कऽ कऽ आनि दै छियै। दादा ओ। ओ बौआ। आब हमर बाबू चलि गेलै बाहर। बाहर गेल बौआ? गेल चलिए चले ले। स्टेशन गेल छली छोड़ै लए? नहि बाबूजी, मेन रोड में टेम्पू पकड़ि लेलखिन, चलि गेलखिन अपने। 9 बजे के ट्रेन छै। मेन रोड में गाड़ी धरा देली टेम्पू से? हाँ, ओही से गेलखिन हँ। बढ़िया करके भगवान दया से चलि गेली। तऽ काम नहि मिलै छलै तऽ की करबै, बने परदेश गेलै। हाँ ना, अब कमेती कटेथिन अपने, अपना सबके घरक स्थिति ठीक होतै, हिनको दवाइ दिनो टाइम से करा सकबन हमसब। अहाँके हम की कहू कनिया, दवाइ गोरी करबै लए अहाँ तऽ अपने लच रहल छियै। की कहू हम अहाँके? अच्छा कोई नहीं बैठो, हम गरम पानि कऽ कऽ लऽ कऽ आबै छियै। अरे बेटा चल तू, चल तू स्कूल ड्रेस पे चल, तोरा नाम लिखा देबो आइ, ठीक छै? हम दादा के पानि दऽ जेबो, तू स्कूल ड्रेस पहिर लिहे। हे भगवान, की कहिए छोटकी पुतोहके, ई तऽ अपने लचरल छै। आब गेलै हमर बेटा तऽ कमा कऽ औतै तब ने हमरो इलाज सबमे लगेतै। आ बड़की एहन तऽ कोनो अथी नहि, कसाइ यऽ ई सब बड़की हमर। जते छोटकी हमरा मानै छलै, अखन तो गरीब छै तबो मान दान ओकर बड़ अथी छै मोन। अपना सैया जी को खाना खिलाएंगे। दीदी, हम बाबूजी हुनका से गरम पानि मंगलकै तऽ किया ने गरम पानि कऽ कऽ देलखिन? हँ दियादनी जी, एते अहाँके जे ससुर पर माया लगैया तऽ अहीं किया ने पानी गरम कऽ के दऽ दै छै ससुर के? कोई बात नहीं, हम अपने से कऽ कऽ दऽ दै छी गरम पानि। हट सुन तऽ, हटा गे सुन। दैया, गे दैया, कत्ता हटतू आ कत्ता पानि गरम करबै ताहि दुआरे हट। एक बात कान खोल के सुन लिया। जा। हमरा चूल्हा पर पानी गरम करे के नहीं छै, समझलियै? अपना उधर चूल्हा बनाओ आ उधर खाना पीना बनाओ। हाँ। अरे ई कोन बात भेलै? हमर चूल्हा हिनकर चूल्हा कोनो बाँटल छन से? एते दिन नहीं बांटल छलै, लेकिन आब बंटवारा हो के रहते। हाँ। बंटवारा हो के रहतै? दीदी, केहन बात करै छथिन? केहन बात करै छियै? अहाँके जे सै गेलक बाहर कोने कोने छुपते छुपते, एको मरते कहलक अहाँके घरवाला कि हाँ ये भौजी लिअ 5000 रुपैआ या 10,000 रुपैआ, हमर बाल बच्चा है, हमर बाल बच्चा की खात नहीं खात, एको रति चिंता केलक अहाँके से? आ से के पठा देलियै बाहर, आ हमर घरवाला कमा कमा के देते तऽ अहाँके बेटा के अहाँके पेट भरू। देखथुन दीदी, अरे हमर घरवाला के तऽ काम काज नहीं लगै छलै, पैसा कौड़ी नहीं छलै, तें दुआरे ने बाहर भेजलियन। हँ आँय, अगर एते काम काज रहतै, एते कमाइती तऽ हम किया हुनका बाहर भेजतियै? अगर हाथ में हुनका पैसा रहतै तऽ हिनका तऽ दऽ के जैतन ना की लेथुन? अच्छा तऽ नहीं छै तऽ अपना अलग बनाओ, अलग खाओ। बड़ा अहाँ दुनू सबके कैली, माइयो के कैली, बेटो के कैली आ साइयो के खियोली। आब हमरा बुते पार नहीं लगत। दीदी, ई केहन बात करै छथिन? ओ तऽ अभी अभी बाहर गेलखिन हँ और हुनका जाइते मात्र हमरा ई भिन करै छथिन, कहै छथिन कि अलगे बना कऽ खो। अरे कोना के की करबै अखनी हम, कोना के की करबै? हाँ, अगर हिनका हमरा साथ में नहीं बनै छथि तऽ हमर घरवला कमेथिन खटेथिन, पाइ कौड़ी हमरा हाथ पर रहतै तऽ फेर ई कहथिन तऽ अलगे बना कऽ हम खेबन। लेकिन दीदी, अखन तऽ हमरा से पार नहीं लगतै, अखन एक साथ रह दौ तू। आहाहाहाहा! अहाँ कतऽ से खेबै नहीं खेबै अहाँ जानू, अहाँ के से जानते, हमरा कोनो माने मतलब नहीं छै। आब बहुते भऽ गेल। मैं हम तैयार भऽ गेले स्कूल ड्रेस पहन के, चल ना स्कूल में नाम लिखा दे हमला, चल। आहाहाहा! पेट में खर नहीं आ सींग में तेल, खैतै तकर तऽ उपाये नहीं है आ जाय है बेटा के नाम लिखावे ला। अरे बउआ, कौन स्कूल में नाम लिखावे जाय हो मैं? प्राइवेट स्कूल में। प्राइवेट स्कूल में? हाँ। एसपी बनबी कि कलेक्टर बनबी पढ़ लिख के? ए अमल बाबू कल के इहो चपल का आदमी बेटा बनबे। हमरा बुझाया मोदी के बाद देश के प्रधानमंत्री तू ही बनबे। हट, जाओ ने। आबै है प्रधानमंत्री बनबे। चल छोड़ न, छोड़ न, सबके बात किया मुंह लगाबैत रह जा तू। हाँ चल चल, तोरा स्कूल में नाम लिखाइ दै छियौ। जब इंसान के समय खराब रहे छै ना तो यही ने चारू बगल से सब ताना बाना मारैत मागे। रहै छै। ओहि सब पर तू नहीं ध्यान देल कर। कहलियो हाँ कि तू तऽ हमरा प्राइवेट स्कूल में नाम लिखा देबी, लेकिन बाबू अखन तक गेबे केले बाल, फेर पैसो कौड़ी नहि हो तऽ कतऽ छै तू देबी स्कूल फीस सब? चल ना, तोरा स्कूल में नाम लिखा देबा आ उम्र से उम्र चल जेबै हम नैहर आ जाके भौजी के सबटा बात कहबै। भौजी जरूर हमरा किछु ने किछु मदद करतै। हाँ, जरूर हमरा मदद करतै। हेलो, सोना चानी वाला बोलै छियै? कहलियै अहाँके देने छलियै 80,000 रुपैआ, कहली कानमे के बना कऽ जल्दी सनी भेजै ला, हमरा भाइके शादी छै, हम पहिर के जेबै, हम टलहा मलहा कानमे के पहिरने छियै, तऽ किया नहि अहाँ भेजलियै? अरे जल्दी भेजू ने, हमरा जाइके छै नैहर, शादी नजदीक आ गेलै, कखन जेबै हम? आँय, ओ ठीक छै, हँ ठीक है, रखू रखू। गोर लागै छी। खुशी रहू, खुशी रहू, बैठू बैठू। ई लिअ, एहिमे किछु गरम गरम समोसा देखलियै तऽ लऽ लेलियै, समोसा जिलेबी यऽ। किया लेलियै समोसा जिलेबी? के खोते हमरा घर में? बौआ के सब खाय वाला खेतै ने, बौआ सब। अरे बौआ सब तऽ नानी गाँव छै ने। नानी गाँव चलि गेलै? हाँ, नहीं छै कोई एतऽ। अच्छा। हमरा भाई के बियाह है ना छोटका के, तऽ वएह सब ओतै चलि गेल है, आ हमहूँ जाही वाला छियै। ओ भौजी आर सब ठीक यऽ ने हाँ ठीके छै हाँ तऽ बोलू ने की की बात? कहू अहाँके पाहुन तऽ चलि गेलखिन बाहर ओ बाहर चलि गेलखिन हाँ हाँ तब तऽ नीक बात छै कमते खटते नहि तऽ फेर खते पीते कतऽ से के हाँ देखियौ ने भौजी हूँ अहाँके पाहुन उम्हर चलि गेलखिन और एम्हर जाकऽ हमर दियादनी हमरा भिन कऽ देलखिन ये ओ तऽ भिन कऽ देलकै तऽ की हो गेलै खायम पियम अकेला रहम तऽ आरो नीक रहत ने नीक नीक चीज खाना बना उना कऽ खेबै पीबै बौओके खिएबै पिएबै तऽ आरो अच्छा रहत ने देखिए भौजी अहाँके पाहुनके तऽ घर पर काम काज लगै नहि छलै हन हाँ तही के चलते ने ओ बाहर गेलखिन हँ और हाथ पे एको गो रुपैआ पैसा नहि छै तऽ एनामे जे भिन कऽ देलकै दियादनी तऽ हम कोना कऽ की करबै कोना कऽ अपन बाल बच्चा के देखबै और केना के खेबा खर्चा जोड़बै अरे पाहुन के फोन करबै पाहुन पैसा कौड़ी भेज देतै कमाइ गेलै तऽ कमाइत हेतै ने वहाँ तऽ काम तऽ लागल होतै हाँ ओ तऽ भेजबे करथिन जब हुनका महीना लगतै लेकिन बात ई छै ने बौआ के नामो लिखेलियै स्कूल में बढ़िया काम कैली पढ़तै लिखतै तऽ नीक होतै नीक संस्कार मिलतै तऽ ओकरो पैसा जमा करे के छै ताहि दुआरे कहलियै कि जाइ छी कनि भौजाइ लगमे हमर भौजाइके तऽ कुछके कमी नहि छै ने ताहि दुआरे कहलियै अगर 10,000 के मदद जे करि देती तऽ बड्ड मेहरबानी होइतै भौजी। हम जानै छलियै ये कि अहाँ पैसे लागी अबै नहि तऽ कथी लाबी अबै आँय पैसे लागी अहाँ अयबे करबै ई हमरा पता छलै हँ हमरा पैसा कतऽ से अतै आँय अहें कहियौ तऽ अभी 3-4 टेलर ईंटा गिरेलियै हन बालू गिट्टी वाला के 1 लाख रुपया देबे के छै ऊपर से छड़ वाला के देबे के छै आँय हमरा हाथ में तभी अपने नहीं पैसा अहें सब मदद करम तऽ नीक हैत आँय ओहिसँ देखै छी भैया काम काज करे है तभी कनके मनके पैसा कमाइ छथिन। भौजी अरे हमरा पास जे रहते तऽ हम अहाँ से की करब मांगे ला तो आँय नहीं छल तें ने एली हन कि जाइ छी अरे सब जगह से तऽ नहीं कम से कम नैहर से तऽ मदद लैए सकै छी ना। ये दाय हमरा हाथ में छले चोरौका पैसा 80,000 रुपया छलै हन अहाँके भैया से चोरा के रखने छलियै हन तऽ कान मका देलियै बनाबे ला अखनिए जो ज्वेलर से बात करै छलियै नहीं देखलियै अहाँ हमरा हाथ में पैसा सब नहीं यऽ हम कतऽ से चलाउ अहाँके पैसा आ रहबो कलै तऽ 2 लाख रुपैआ ओ नहि छै के जरलहिया चाची ओकरा बेटाके बियाह छलै तऽ ओकरा दे देलियै हमरा हाथमे अपने नहि पैसा यऽ देखै छियै घर कैसन है पैसा को रखबै हाथमे तब ने घर द्वार बनबै आ नहि का घर आर लेलियै ताहिमे हमर रुपैआ पैसा खर्चा गेल पैसा कतऽ से अतै आँय हमरा जाइके यऽ बाजार ज्वेलरी वालाके फोन कयने छलियै सामान सब लेबेके यऽ हमरा जैसे साड़ी खरीदबै नीक नीक भाईके शादीमे जेबै भौजी अरे भौजी कम से कम हमर बात तऽ सुनू। ये दाई कथी सुनू हमरा धरफड़ी यऽ भाईके बियाहमे की पेनहब की करब से हमरा खरीदैके यऽ बुझलियै अहाँ रहम तऽ रहू हम आ रहल छी कनिका बाजार से ऐसे दाई हम चलै छियै अबै ले आ ई सब ले ने जब हे चुनालाल बौआ के देबै खाइ पियै लए हमरा घरमे नहि कोइ खाइ ऐसे हम जाइ छी तऽ कनिका बरगद पिज्जा खेबै हम ई सब नहि खाइ छी हमरा नहि नीक लगैत रहैए हम जा रहल छी धो छी नहि आयल छल पैसा मांगे ला हम जकरा पैसा देबै तऽ ई कतऽ से देतै एकर घर ला कमाइ छै नहि खटाइ छै आ कहै छै हमर दियादनियो अलगा कऽ देलकै केना नहि भिन्न कऽ देतै कमा खटा कऽ घरमे देतै तैँ ने अइयो बइयो चपबै तब मुँह उठा कऽ चलि एबै थू छी नहि तऽ हम एकरा पैसा कहै छै ने जब इंसानके समय खराब रहै छै तऽ ओकर परछाई तक साथ छोड़ि दै छै तऽ ही अपन कहाँ से मदद करतै। अंगनामे बैठले छलियै अछलर मलर कऽ कऽ निकलि गेलै घर से बाहर। अरे खाना तऽ दूर के बात है एको गिलास पानिओ लाने नहि पूछलकै हमरा पानिओ लाने। अरे घर के बेटी छलियै कम से कम अते तऽ पूछि सकै छलियै लेकिन नहि। ताहि दुआरे कहै छै ने ताहि दुआरे कहै छै मुसीबत के घड़ी में हर कोई साथ छोड़ि दै छै। बौआ के स्कूल में फीस हम कहाँ से देबै कहाँ से की करबै कहाँ से खेबै खर्चा जोड़बै ओतऽ दियादनी भिन्न कऽ देलकै बौआ के नाम लिखेलियै कहाँ से हम की करबै। हाँ, तोरा लीला अजीब है लेकिन भगवान गरीबों के कते परीक्षा लै छ आखिर कते तू सतेबह कते सतेबह गरीब के कते सतेबह। जेकरा भरल रहै छै ओकरा तू और दै छ लेकिन जेकरा कुछ नहीं रहै छै ओकरा एते सतबै छ। कोना के एना में गरीब जीते कोना के जीते अब की करू नहीं करू कुछ नहीं समझ में आवे है। कहली हन खान पीन नीक बनल छ? ए, बढ़िया बनल या खान पीन। बढ़िया बनल छ ना? हां। कहली हन देखलखिन हिनका कते मन खराब छल आ केहन मरे छलखिन आ इलाज करा देलन त केहन ई टनटना से गेल। त कनिया अहे इलाज करा दियौ तैं कनि टहलबो करै छी। हां। नहीं त कुहरै आ नयका कपड़ा पहिरे खातिर तरसै छलखिन फाटल पुरान पहिरले रहै छलखिन। देखथिन नुइ के कपड़ा खरीद देलनि कते नीक लागै छथिन। एहे छियै सबके खरीदो दै छी, छोटकी हमरा थोड़े कोनो छै। सएह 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 सएह, ओकर नाम हमरा सामने में लेल नहीं करथिन, आ ओकर नाम जहिया लेलखिन तहिया मूड़ी पकड़ के चूल्हा में लगा देबन। ओकर नाम हम किया लेबै? अहाँ हमरा सेवा करै छियै, हर चीज करै छियै, तऽ ओकर नाम हम किया लेबै? ओ तऽ हम दिमाग लगेली तें ना, आँय, नहीं तऽ उ दुनू माय बेटा हमरा करैया पर बैठ के 3 साल से खाइत रहैत रहे। बढ़िया चलू से अहाँ दिमाग लगेलियै, अलग कऽ देलियै अपन। अलग भेलै तऽ अपना कमाइ ला जाइ है, ईटा उठाबै है, आ बेटा के चाय वाला दुकान में लगा देलकै। आँय, आ हमरा साथे जे खैते रह तऽ कमैबो नहि करते रह, अभी केना दुनू माय बेटा कमाइ है। मैं मैं गई दादा। कतऽ गेल छलियै? कतऽ गेल छलियै? गेल छलियै चाय वाला दुकान पर काज करे ले। चाय वाला दुकान पर काज करे ले? हाँ, 20 रुपया रोज के रोज हमरा दे चाय वाला। ओ अब इएह काम रहि गेल तोरा? आँय दादा, तऽ कथी कहलियै? आँय कथी करियै? देखबे कऽ ले जा, केहन स्थिति खराब भऽ गेलै। केहन एका एक स्थिति? चाची हमरा सबके भीन कऽ देलकै। आँय हमरा मायके पास तऽ पाइयो कौड़ी नहि छलै जे कऽ धऽ के खियैतै, ताहि दुआरे माइयो एम्हर काम कऽ ले, ईंटा उठबै एखन लेवलमे। आ एम्हर हमहूँ चाय वाला दुकान पर जाइ छियै, कप प्लेट सब धोइ दै छियै, तब 20 रुपया के दै। तोहर बाबू गेलो 3 साल भऽ गेलो हन, कते पाइ भेजलको हन? आँय से तोरा करऽ पड़ै छै एहिमे काम। भेजबे करतै, आइ नहि काल्हि भेजबे हो रे करतै। पाइ बौआ गेलो कि की भऽ गेलो से के देखलक हन? कथी खाइ छह? फेर ई नहि सुनि सकै छै, हटि कर हमरा लग से। एना किया बाजै छह? किया नहि बजबो? तू हमर दादा छह। नहि, नहि छै पोता। हम तोर पोता नहि छी? नहि, नहि छै। केहन बात बाजै छह? किया नहि बजबो? केहन बात? आइ हो एक क्षमे छलै जे हमरे मायके गुण गाबै छलक, जे है छै हमर छोटकी पुतौहिया, जे है छै हमर छोटकी पुतौहिया। आँय आ चाची तोरा की कह देलका? दवाइ दिलो की कला देलका? आँय ओहि दिन से तो तू चाचिए के गुण गाबै जे लगला। हमर सेवा करतै तकरे हम गुण गैबै, तोरा लए के हम की गुण गैबै से कह। आइ हमरा सबके स्थिति खराब है तें ने तू हमरा एते धुतका लै छह। कह सीधे भागै छै कि नहि भागै छै? पर बच्चा हमरा लग नहि सुना के। अरे जी दादा हो, चाची के काक ने कनि इया में भात दऽ देते, खा लेबै, हमरा भूख लागल। नहि देबौ तऽ कहियै की? चाची के कहते कहाँ दिन भात देवे ला, मैं गेलो मोरे जरे ला बना के नहीं दे तोरा खाना। मैं के तो पता चलो ना कि हमर बेटा गेलो चाय वाला दुकान पर काज करे ला, त बेटा ला गरम गरम खाना बना दे छियै। मैं यो आबिते हेते, आ एते तकर बाद खाना बनेते। हाँ, तो ताबे आइ तऽ तो लेट भऽ खाइए, आ हमरा इधर आवे के जरूरी नहीं है। एतऽ से चल जो चुपचाप से, नहीं तो छन्नी से लोल दाग देबो। हाँ कह दे छियो। रे भागै छै कि नहि भागै छै? उठबो तोड़ के ठोस पकड़ के रगड़ि देबो। कथी ठोस पकड़ के लगै देबा? की बाजै छै तू हमरा? तू मुँह के रे? हाँ ठीक है, जेनाहिते अखन तू हमरा ठोटियाबै छहक ने, तेनाहिते हम तोरा ठोटियेबा जे दिन हमर दिल नीके। तू हमरा की ठोटियेबे रे भाई? सीधे पानि देबो हम तोरा से कह दै छियौ। पानि दैया बुलबा बुढ़ौला कहाँ के बुझल। आय एक तऽ हमर चाची हमरा सबके भीन कऽ देलकै। आय आ पाइ कौड़ी नहि है, ताहि खातिर दुनू माय बेटा कमा खटा के आनै छी, तब खाना खोला के खाइ छी। आ ऊपर से दादोके देख, दादो हमर केहन अथी भऽ गेलै, जे जे चाची कहै छै से कऽ ले। एखन हमरा आरके देखे नहि चाहैए, माय बेटाके देखे नहि चाहैए। ग्रुप लोन तऽ लोक उठावे घड़ी में उठा लै छै, लेकिन भोरे घड़ी में बुझाइ छै। अखन हैया कर्जा उठा कऽ आ जाइ छी ग्रुप लोन भरे लए, भरे लए जाइ छी। चौरापट्टी वाली? हाँ बहिन, हम ही। बुझियौ आइए एना ई भेष आ माटि टाटि मुँह में लागल, कतौ गिर गेलियै हन कनिया? नहि ये बहिन, कतऽ गिरबै, काज करऽ गेल छलियै हँ, लेबर में काज करै छियै। लेबर में काज? हाँ। ये अहाँ लेबर में काज किया करबै? अहाँके तऽ बौआ परदेश कमाइ छै, पैसा कौड़ी नहि भेजैया? की कहै छथिन दीदी? अरे परदेश कमाइ ला तऽ गेलखिन, पैसा कौड़ी भेजैके तऽ दूर के बात छै, ओ तऽ एको बेर हमरा लग फोनो नहि करै छथिन। परेशान भऽ गेली फोन करि करि कऽ, कहियो ने हुनकर फोन लागै छै, ने कहियो करै छै आ ने पैसा कौड़ी भेजैत। ताहि दुआरे मजबूर भऽ कऽ जाकऽ हम लेबरमे काज करै छी। हमर बेटाके पढ़ैके उम्र है और पढ़ैके उम्रमे जाकऽ होटलमे काज करै है। आ वहीं कहियो दीदी, परदेसी सब जाइ है परदेश की, जाइ छी हम कमाइ ला। आँय? लेकिन जाइते मात्र ये भूल जाए है कि घर पे हमर पत्नी हमर बाल बच्चा इंतजार करे, कोई हमरा ला आशा लगा के बैसल या। आँय? एहन होय के चाही परदेसी सबके। अरे जहिना अहाँ शुभ शुभ घर से निकल के जाइ छियै तहिना ना घर परिवार के ख्याल करियो। अहाँ के आस में पूरा परिवार गांव में जी रहल या, लेकिन ना परदेश में जाइते मात्र परदेसी सबके पता नहीं मन किया बदल जाइ छै। यहाँ तक बिसरि जाइ छै कि हमर कोई कनियो घर पे इंतजार करे होत, हमर कोई बच्चो घर पे इंतजार करे होत, सब बिसरि जाइ छै। वएह हाल हमरा में। आ ये कनिया, हम नहि बुझै छलियै कि बनकुआ बौआ बाहर में जाकऽ एहि तरह के बदलि जेतै कि अपना पर परिवार बाल बच्चा कनिया के भूलि जेतै, ओतऽ तक कि खेबो खर्चा भेजनाइ छोड़ि देलकै। आँय बुझियौ तऽ एहनो एहनो कहीं लोक भेलै हँ। आँय बाहर परदेश गेलै आ ओहि आसमे जे छै ओकर पत्नी आस लगेने छै कि किछु भेजत ओतऽ से तऽ दिन गुजारा करब, से नहि। आ यहाँके एहन दिन देखे पड़ैया कि पतिके रहिते हुए अहाँ काम काज करै छी, छोट बच्चा जकरा पढ़ैके उमर छै ओ होटलमे काम करै छै। की करिए जब समय खराब छै तऽ हाय 3 साल बीत गेलै, लेकिन अखन तक कोनो खोज पुछार नहि घर बाल के कि हमर दियादनियो हमरा भिन कऽ देला, हालत कऽ देला। केना केना के रहै छी ओ तऽ हमे जानै छी। और जे ससुर हमर तारीफ करते हुए कहियो थकै नहि छलखिन, ओहो आइ हमरा गारि दैया। कहावत में नहि छै जेम्हरे खीर तेम्हरे फिर, वएह केलकै बुढ़वा। जेम्हरे देखलकै कि पाइ कौड़ी छै, मानदान करत, हमरा नीक खाना खर्चा देत, तऽ ओम्हरे भऽ गेलै, बड़किए के तरफ भऽ गेलै। हमरा दुनू माय बेटा के आब कोई देखो नहीं चाहे छी। की करबै कनिया, सब किस्मत के लिखल होइ छै। जहिना प्रभु के माया छै, जही विधि चलि रहल यऽ चले दियौ, चिंता नहि करू, सबुर से रहू आ नीक से काम धंधा करू। बच्चा के जे छै पढ़ाउ लिखाउ। हम तऽ कहै छी होटल में काम छोड़बा दियौ, अपने मेहनत करू आ वएह अहाँके सहारा है, ओकरे नीक से पढ़ाउ लिखाउ। केना के दिन दुनिया कटे छी ओ तऽ हमर आत्मे जानैया, आत्मे हमर जानैया। कनिया जब समय बुरा होइ छै तऽ सब केओ साथ छोड़ि दै छै आ जब समय नीक होइ छै तऽ सब केओ साथ दै छै। ताहि चलते अहाँ समयके साथ चलू, एक ने एक दिन अहाँके समय भगवान जरूर नीक करथिन। चलै छी, हमरो ग्रुप भरैके छै, लेट भऽ जेतै तऽ बैंक बन्द भऽ जेतै। चलै छी कनि। बुझ हँ कते आस लगा कऽ जे छै बाहर परदेश बेचारी अपना घरवलाके भेजलकै कि एतऽ दुख होइ छल, काम काज नहि लागै छै। आँय आ जहन बाहर परदेश गेलै तऽ वएह पतिया एकरे भूलि गेलै, एकर बच्चाके भूलि गेलै। आब बतैयौ ही बेचारी केना रहतै, केना अपन जीवन गुजारा करतै। चाची खा पी के छुतल छी। आँय एहिसँ पहिले उठै ओहिसँ पहिले हम कऽ लै छी। चाचीमे छै खाना सब लऽ के आ खा लै छी। भूख बल जो लागल यऽ हमरा। हाँ भात और कथी बनलै? तरुआ, हाँ तरुआ। और ओहिमे की बनेने है देखिए। तरकारी खा लै छी, खाइ छी, हप हप कऽ खा लै छी, नहि तऽ चाची उठि जेतै तऽ फेर इहो खेनाइ नहि हैत। तरकारी भात तरुआ खा लै छी। जे बात है बड़ सुन्दर चाची बनेने है, बड़ सुन्दर बनेने। बहुते दूर से भूख लागल चल, भूख नहि बर्दाश्त नहि। आब नींद पूरा भऽ गेल। के दैया, के दैया, ई ई हमर खाना निकल आ खा खा के ना रह, खा के ना रह, हाँ? अपना उपाय नहीं हो। चोर बनवर रहता ना। हाय दीदी, कल हमर बेटा के मार सकलिए। गे धोछी, चोर बनवर बेटा के छोड़ देलिए कि लोग के घर में से खाना निकाल निकाल के खाएला। हाँ? अपना उपाय नहीं हो जो बेटा के देवी बना बना के ठूसेला। एक मिनट रे बाबू, ओकर खाना खेलिया? हमरा भूख लागल। अरे हम आबिते छले बना के तोरा दितियो, कैला खेली ओकर खाना? तोरा देखलियौ नहि एली ताहि दुआरे चाचिया के देखलियै चुतल तें निकालि के रे भूख से तू मर जीते, मर जीते भूख से, लेकिन ओकर खाना तू कैला खैले? कैला? ओ राक्षस ने के जेकरा दिल में कनिको दया धर्म नहीं छै। हां, अगर कनियो दया धर्म रहते ना ओकरा दिल में। गे राक्षसनी के करा कहली? हैं? अंगना भूख लागल छलै। खाना चोरल कहिया काल पेटी बक्सा में से गहना गुड़िया चोरा के बेच दे घर में हमरा एक सामान छिटल तोरा पर कोन विश्वास चोरबा बनरवा हैं चुप करो। हिनकर कोनो धन संपत्ति नहीं चोरा लेलकै हँ। और ई जे डांटै छथिन हमर बेटा के, शरम आवे के चाही। जब बड़की पुतोह खाना नहीं दै छलै तऽ हमर बेटा अपन खाना जाके खुआबै छलै हिनका, आ से सब बिसरि गेलखिन। कथी अहाँ हमरा बिसरतै नहि तऽ बिसरतै नहि। ई चोरबा बनरवा के हम घर में नहि रहब। अरे निकल निकल निकल, छोड़ा दो हमर बेटा के। हमरा घर से जेतै हुनकर घर जेतै हमरा घर से। बाबूजी हाँ। हम घर में नहीं रहब, हम जाइ छियनि अपना नहिरा में रहब। आँय ई सब हमरा घर में नहीं रह देतन। अपना दुनू पुतहु के आ पोता के रखो तुम। अहाँ ई की बाजै छियै? अहाँ नहि रहब घरमे, अकरा निकाल देबै घर से। कथी निकलल अहाँके? कोला निकलतै? किया नहि? ना जतबे ओकर घर छै ओतबे हमरो घर छै। नहि देब अहाँके। आब तऽ ससुरो कहि देलकौ नहि देब। घर से निकले। अब दुनू माय बेटा के जब तक निकालबो ना तब तक हमरा चैन नहीं। हमरा लए के चल निकल छोड़ अरे छोड़ बाप। हमरा माय तोरा के तऽ आइ चल दिअ। चुरकी पकड़ के घर से बाहर निकालबो, चुरकी पकड़ के। कहै छी छोड़ो हमरा। चोरवा चोरलिया से हमरा घर के नाश कऽ देलक, घर के नाश कऽ देलक। बाबू बाबू। के थाई ई बनुकवा अचानक चलि एलै। और तोरी के आबि गेल हमर बेटा। सॉरी, हमरा माफ कऽ दिअ, हमरा आबऽमे देर भऽ गेल। कामे कुछ एहन पकड़ा गेल छलै, ताहि दुआरे 3 साल केना बीतलै पते नहि चललै। लेकिन आब हम आबि गेलहुँ, कोनो दिक्कत नहि हेतै। पैसा कौड़ी कमा के एलियै, अपनो अपनो सबके आब गरीबी दूर भऽ जेतै। हँ, सहीमे कहि रहल छी, आब कोनो दिक्कत नहि हेत अहाँके। अरे छोड़ू, अहाँ कौन सा दिक्कत के बात करै छी? अहाँ कोन दिक्कत के बात करै छी? अरे अहाँ तऽ जहिए गेलहुँ तहिए हमरा घूस के दवाई दऽ कऽ जेतै ताकि दुनू मतारी बेटा खा कऽ मरि जैती। कम से कम ई 3 साल में हर दिन तो नहीं मरऽ पड़तै ना, हर दिन तो नहीं मरऽ पड़तै। अहाँ तऽ जाकऽ परदेश में बस भूले गेला। केना केना के अपन दिन दुनिया कटली से हमरे दुनू माय बेटा के आत्मा जनैया। अरे नहीं टा बच्चा के छोड़ के गेल रहे, एकटा पत्नी के छोड़ के गेल रहे। कहियो खयालो तक नहीं के फोन करो, कहियो खयालो तक नहीं यार। और अहाँ के रहते अहाँ के बाबूजी हरदम हमरा कनिया कनिया कहैत रहे छलै। अहाँ के जाइते सब अपन अपन रंग रूप देखाबऽ लगलै। ओ बुढ़वा हमरा छोड़ के दियादनी में घुस गेलै ओहि बड़की में, ताकि हमरा मान दान करत नीक नीक खाना खिए। और दुनू मिल के दशा केलक, दुनू माय बेटा के दुनू मिल के ससुर पुतोह अपने से औरत भऽ कऽ जाकर लेबर में कटे छली, मजदूरी कटे छली। 9 टा के बच्चा हमर ई पढ़े लिखे वाला से जाकर होटल में प्लेट धोइ छै, बर्तन धोइ छै। हाँ बाबू, सही बात कहया। तोरा गेला के बाद चाची हमला सब दुनू गोटा के भीन कऽ देलक। आन के कहै छलै खाना बना के खो। और अब जाके ये लिया, अब बस कहै छी कि माफ कर दिया। लेकिन अहाँके कौन सा गलती के खातिर माफ करू अहाँ के? हम अहूँ छोड़ के गेली तै गलती के खातिर, या हमरा के जाके बिसर गेली तै गलती के खातिर, या अहाँ के घर में हमरा सबके जिए नहीं दे चलते गलती के खातिर? बताओ। अरे बाहर में हमहूँ केना भटकली, कोन कोन काज केली से अहाँ किनको अहाँके किनको मालूम नहीं है। अरे 3 साल केना बीतले हमरो नहीं पता चलले। पता कोना बाद चलते? में जाकर हमरा काम मिलल, बढ़िया काम मिलल, तब जाके जे है से पैसा कमा के तब एलो। लेकिन एक बेर फोन करना जरूरी नहीं समझ लिए? केना कह सक केना कह सकै छली? अरे 24 घंटा काम करऽ पड़ै छै, कामे एहन पकड़ा गेल छलै, 1 मिनट के छुट्टी नहि मिलै छै, ताहि दुआरे हम अहाँके नहि फोन कऽ सकली। गे दैया गे दैया, यो बनुकवा बौआ, यो यो 3 साल में हम सब ने देख रेख कलिए त कि एकर बाप देख रेख करे छलै? खबरदार। हम कहलिए हमर बाबूजी देख रेख करके ना बाबूजी। आँय आ कते झूठ बजे है सब मौगी। चीज अहाँ कनिया झूठे बाजै भौजी छी। हम अहाँके कुछ कहलहुँ? आँय, अहूँ सब लए कपड़ा लऽ के एलियै। हमरा सब ला कपड़ा लेलिए है यो तोरो बौआ? लए और सब कपड़ा लऽ ठीक के छौ? एलियै। हाँ। कहलिए कि देखाओ ना कनी कपड़ा, केहन साड़ी उड़ी लेलिए है, कनी देखाओ हमरा। हाँ हाँ। देखा। बस देखा रहल छी। बाबूजी हिनको ला कपड़ा लेलकन है। कथी अनली बौआ तब हमरा ले? कुर्ता लऽ के आयल छी। देखा। देखी देखी। अखन केना लंग लुक सब चेंज कऽ लेलकै दादा आ चाची। रे बौआ, केना पलटी मारि देलकै बाबू के देखते माता। किया ने मारते? कियाकि तोहर बाबूजी पैसा कमा के नहीं एलो हँ, ताहि दुआरे हाय दुनिया में इंसान के वैल्यू नहीं छै, पैसा के वैल्यू छै। ये या फफी दाई, ये हम जेनाहिते जे सुनलियै जे पाहुन एलै हन, तेनाहिते हम भेंट करै लए दौड़ैत चलि एलियै। अरे खुशी रह, हम तऽ अहाँ से बाधो में मिलो कनिका पाहुन से भेंट कऽ लै छियै। बाबूजी, गोर लागै आ छी। खुशी रह। केना केना एलियै? अरे हम सुनलियै ना जे पाहुन आबै वाला छथिन, तऽ हम दौड़ले चलि एलियै भेंट करे। आ खूब खुशी रहू। यौ पाहुन, यौ 3 साल में तऽ कमा खटा काल्हि होत बढ़िया पैसा करी ना आँय? हाँ, से तऽ एलियै हन। ओहिके चलते कहलियै आइ हमरा घरमे पार्टी छै, फंक्शन, खूब मीट मछली सब बनल छै। ओहिके चलते कहलियै चलब अहाँ साँझमे खाय बाबूजी, पियब। हमहूँ आयब साँझमे। अरे सब कोइ चल। ओ छोड़ू रे चूना लाल, मामी छियब आ बोले नहि छै एको बेर, किया मुँह लटकैने छै आँय? जाउ ने, मुँह लटकेने छी, बाजे लए जाबै। अच्छा अच्छा फफी दाइ, पाहुनके संगे अहाँ आयब साँझमे, चिकन से मांस भात बनबै हम। अच्छा भौजी, अरे हम सब कोना अहाँके घरे आबि सकै छी? अहाँके पार्टीमे हम सब कोना शामिल भऽ सकै छी? कियाकि हमरा सबके तऽ हैसियत नहि ने, ओते औकात नहि ने जे अहाँके पार्टीमे आउ। अहाँ सबके पार्टीमे तऽ पाइ कौड़ी वाला सब जाइ, जेकरा पास खूब पाइ कौड़ी छै, जे अहाँके लेवल के यऽ, अहाँके बराबरी के यऽ। हम सब अहाँके बराबरी में कहाँ छी? दूर जाओ फोफी दाई, कैसन बात करै छी? अहाँके घरवाला एल अखन 3 साल पर कमा कऽ, अब अहाँके पैसा कौड़ी हो गेल, हमहूँ पाइ वाली छी, अहूँ पाइ वाली छी। आँ तब दुनू के दोस्ती भेलै ने। हम अहाँ से कथी ला ओते बोलू? जाइ छी पाहुन के कह, यौ पाहुन यौ। देखली यौ ना, पाहुन देखली यौ, यौ जब फफी गेल सब चली देखै मामी छी से मदद मांगे ला तऽ केना फटकाइल के भगा देलको। आय, आ मदद तो नहीं केलको। अखन बाबू एले तऽ देखी ना, एले हन दोस्ती लिचता निभाबै ला। की करबी बेटा, जब इंसान के समय खराब रहे छै ना, तब ओकर परछाई तक ओकर साथ छोड़ दे छै। की सब्सक्राइबर बाबू, सही ना कहै छियै? और जब समय नीक रहै छै तब देखियौ आ, सब रिश्तेदार साथ रहै छै, सब परिवार पर परिवार साथ रहै छै। लेकिन अपने सबके कहै छी, जब समय खराब रहे ना, स्थिति खराब रहे, तऽ घबराए के नहीं चाही। हमेशा हिम्मत से काम लो, हौसला से काम लो। एक न एक दिन नीक दिन जरूर एतै, अहूँके समय बदलत। और दोसर बात, जब अपने पर परदेश जाइ छी ना, तऽ घरमे सब कुछ जोड़ चित के जाओ, सबके व्यवस्था लगा के जाओ, ताकि अहाँके गेलाके बाद अहाँके पर परिवार भटके नहीं। अगर नहीं जेबै जोड़ चित कऽ, तऽ फेर वएह हाल होत जेकि हमरा सबके भेल। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती हमर घरवला केलखिन ओ अपने सब कहियो नहीं करब।